गोटेके नमस्ते प्रणाम। हम छी बजरंगी मुखिया। और कहियो दोस्त अपनेके अहाँ सबके की हाल समाचार छै? की कहूँ दोस्त, आइ आयल छला भोरे भोरे फोन दोस्त यारके, की कहिया गाँव कहिया अयबही? कहलियै जो रे बे। कहिया कहली कि गर्मी आबि गेलौ? तऽ की कहिया दोस्त, की कहियौ, गर्मी तऽ नहि एलौ मगर ठण्डी लागि रहल छौ कनि मनि। तऽ फेर हम की कहलियै, कनि गर्मी आबऽ दही ने, तखन एखन जे हम गाँव चलि जेबौ तऽ बुझले तऽ छौ तोरा, बजरंगी महीनामे एक दिन नहाइ छै। हँ, आ जेकि सब दिन सेंट मारि लै छियै ताकि लोकोके पता चलै कि हम बजरंगी डेली नहाइ छियै। हँ, ताहिपर हमरा की कहै, रौ साला तू मतलब नहि डेली नहाइ छलिहन? हम कहलियै रौ बहिं, हम की कहियौ, हम जे छै से जाइ छलियै ने ककरो कलपर, माथा धोइ लेलहुँ 4 बजे भोरेमे, आरामसँ टिक्का उक्का कऽ लेलहुँ आ सबके पता लगै छै हम नहाके आयल छियै। तब की कहियौ दोस्त, बाथरूम जाइ छलियै तऽ एकदम गरम पानि लऽ कऽ जाइ छलियै लोटामे। की कहियौ दोस्त, अहाँ सबके की कहू, बड्ड गजबके बिहारमे ठण्ड छै ने, ताहि दुआरे की कहू, एखन बिहारमे एते ठण्ड लगै छै दोस्त कि पूछू नहि। ताहि दुआरे कहलियै दोस्त आबै छियौ, टेंशन किया लै छै, होलीमे एबे करबो ने, गरम पानि लऽ कऽ खेलायब होली सबगोटा। जा मैडमके गरम पानि रखने रहबी, नहि कहबै जे ठण्डा पानि छै, गरमे पानि ढारबै देहपर, अपने छटपटाके भगतै, घरमे जाके मालिश वालिश करबै एते आरामसँ की।